सब दवा है फुट फुट गेल। केतनो हम एकरा मुनबै ने फेरो दुए तीन दिन के बाद एहने भऽ जेतै। तो ये आब कथी करी, घर अंगना एना नहीं बढ़िया लगी देखऽ में। भूसा लऽ के कनि माटी लऽ के लेबे दै छियै। सब फुटि गेल। भौजी कट भेलियै? ओह, सुनू ना ये भौजी, सुनू ना, कल से दू चार हंडी कल चला के ठंडा पानी ला दू ना। आइए हम पानि लाबि कऽ दू, अहाँ अपनो से लऽ कऽ पी सकै छी ने। कनिकरा पानी आनि देबी तऽ कथी भए जेत भौजी ले कह तऽ। हम एहि जे काम करै छी, अहाँ बैठल छी, जाउ ने पी लेब। अहाँके कहलियै तऽ एक बाजी में नहीं सुनाय आबै छौ, जो ना चुपचाप काम छोड़ के पानी ला दू ना। ये ये तऽ 4 बेर के हमरा पर नहीं बाजू, हम नहीं जाब, हम काम करै छी। जो ना जल्दी, बड़ प्यास लागल छै, कैला नहीं बुझै छी। जेना अहाँके भगवान हाथ गोड़ देनही ने हम पानि पियला। पानि नहीं पीबे तऽ हम तऽ मर जेबै, गला पर बड़ सूखल जाइ, जल्दी लाउ ने ये। गाड़ी तो एकदम डिफरेंट से कोनो त ओते त ओइ दिन हेलमेट रहे चोरा लेने हमर। ओ काका, ओ कत सुरफुरायल भागल जाय छा? अरे कनी टहले ला कनी जे जाइ छी बुझली ओइ टोला। हाँ। ओइ टोला कनी एकटा काम छल गे, उ नहि भेलिया। हाँ, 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 भेलिए ला हमरा कनी जेबाक अछि। उ खैनी अपने आ गेल, खैनी व्यापारी शुरू केलकै की? ए हाँ हाँ, हम सुनने छलियै खैनी आ व्यापारी। उ इंडियन वाला खैनी जे दै है से अते लगे है कड़क, एक दू टोली माली तऽ पूरे एकदम पीरा भऽ जाइ है, उ जे धेली तऽ झूमे लगी, ताहि दुआरे। सुना ने, जेबे करिहा, तोरा से बतियाए के छल। कहलियो हँ, हमर जतऽ बियाह शादी लगै छै लोक सब भाँड़े दै छै, बुझलह कि नहि? आ हम इहे बात तोरा कहै चाहै छी कि कतौ लड़की उड़की है तऽ हमरा बियाह शादी करा दा ने। हाँ रे, के एहन भरुआ सब है रे कि तोहर विवाह शादी के भाड़ दे रे? विवाह जेकर जे होय वाला विवाह के भाड़े है ने, ओकरा जेकर कमीना चुतिया कोई नहीं, बुझली? ओकरा तऽ नर्क में बास हेतै, नर्क में जे तोहर विवाह भाड़े हो तकरा। देखो, जहिया विदेश से अयली, जहिया से हम, तहिया से 2-3 जगह हमर बात चल रही ब्याह शादी के, आ के न के जाके कोनो न कोनो खटका लगा दी कि लड़का एहन है ओहन है, पेट है बड़का नमहर है, तऽ ई है ओ है, कोनो न कोनो बात लगा के भाँड़े दै छै ब्याह शादी। टेंशन नहीं ले तू, टेंशन कहियो हमरा ले रखली बात कि बियाह करे के या बियाह करे, हमरा तऽ ओनाहितो रहे टोल खोल में कोई एहि साल में कोई भोज खीबे वाला है तऽ एकटा तू छह होशियार चल, हमरा दिमाग में रहे, लेकिन तू कहियो रखले हमरा ले बात? तो तू भेटबे न करला है, जहिया से हम विदेश से एलिए तहिया से एको दिन नजर नहीं पड़ला। देखो नए मोटरसाइकिल ले लिए, भोज भात खैबा तो हम अभियो खुआ देबै के खुशी में मोटरसाइकिल किन तो सोचरा कहाँ के बता। अच्छा बेकार में लली तोरा जे हमरा हम हमरा हिसाब से जे बियाह करती ने। हाँ। ई गाड़ियो दिवा देतियो तोरा आ किछ मिछ दानो दहेज। मतलब ढोआ कोरी बेकार में तू ल लेला, फंसि गेला ई लऽ कऽ। ए तो हुआ न काका, अब लऽ लेली तऽ नहि कोनो बात है, एकटा नीमन लड़की देख के हमरा बियाह शादी करा दे ना, बड ललसा लागल है बियाह करे लागी। के है बुझली हे। हाँ, विवाह शादी तऽ करवा देबो, लेकिन कनी हमरा खूब पिए में उ अथी नहीं करिया, बुझली? तू टेंशन नहीं ला, चिंता नहीं कर काका, तू जे खैबा से खुअबो, पीबो करबा तऽ पिएबो करबो, जे पिया। अरे चल जाबे अरे बा आइए उछानर पर वाली केला मुँह लड़का के बैसल छी, कथी भेला? नहीं कुछो भेल। झूठ बजै छी अहाँ हमरा जोरे, कहू ने कथी भेला? नहीं कुछो भेल, जाउ ने जैसे। देखी तऽ, देखी तऽ हमरा जोरे केना झरे के बजै छै। आ यहाँ जनबे करै छी अहाँ के हम कते मानै छी, कते दुलार करै छी, आ यहाँ जे हमरा झरे के बजै छी तऽ कसम मन करैत रहैया कि कतौ जाके पोखरी में कूद के मरि जाइ। सब देख कापटी घर में सब नौकरानी बना के रख देले, सब जना हमरी छी घर के नौकर, तेना जे मर सब तेमर से नौकरानी लगे टहला रहा दैया। हे के हे के यहाँ के टहला रहा देलकै ये? के रात आलावा के ये घर में हमरा बहिन हमर नौटकिया के बात कही हम। उ छौरी? हाँ। अहाँ के? ओए। अरे बारे उ छौरी अहाँ के बात कहलक ये 1.5 बीघा के छौरी। तो कथी कही नहीं, जेठ भेल छोट में साग भेल ऊपर। अरे बारे हम अहाँ के सुनले नहीं छी से एगो बात नहीं कहै छी। आ उ छौरी अहाँ के ननद बके गेली, छौरी गेली, गेली कता? घर में। गए, के मारनी? मारनी? ए लगा, नहीं सुनै छी तो। आगे मार, ये मारा, ये मारा से के? कथी आगे? भेल से भैया? भौजी के तू कथी कहलिए गे? हम भौजी के कथियो नहीं कहने छी। तो केला करे चुके? हाय। की पता भौजी के की पता? तू हमरा परिवार के बात काहे वाला? नहीं नहीं बात काहे वाला तू? तू कमा के कमा के की के? भैया हम नहीं कथियो कहने छी। यार कथी अभी हम? यार भौजी हम कथी कहलिए? जोर से बज, जोर से बज। देख लिए कि ना? अभी तो जोर से बजे छी। भले मरे सोतिन, देखले सोतिन हमर खेला। एहि नाटक में तऽ सोझे भऽ जेबै। भैया हम कथियो नहीं कहने छियै। अपने मने कहने छी ओ आइ आइ तक ले कहियो एकरा आँखि में आंसू न देखने छलियै, तू कना देलियै? भौजी, कैला? हम कथी कहलियै अहाँके? जोर से बजबे, जोर से बजबे तू हमरा परिवार के कहे वाला तू के गे कुछो? हे छोड़ दियो, हमरा कारण से दुनू भाई बहन के ललोरी चमचे। केहन बात करे छी यहाँ के कारण से सर हम केते को के फांसी फांसी ना देबै। बहिन रहे चाहे कोई रहे, हमरा सबसे प्यार अहाँ छी, अहाँ के सिवा हमरा कोई ना है। जय घर वाली तय दुनिया। वाह भैया, आई भौजी एला तो बहिना के छोड़ देलको। हम कथियो नहीं कहने छियै। बजबे महीनो ना जाइ छै, तू महीनो ना जाइ छै। चुप ना यहाँ, चुप ना, चुप ना। भैया हम भौजी कथियो नहीं कहने छियै। कैला भौजी अहाँ झूठे फूसे। निकल, निकल घर से बाहर, निकल, निकल बेटी। सर हम अभी हम खून कर देबो। अहाँ चुप हो ना, माय ओकरा भगेली ना, चुप। आब लोग कहते से एकर भौजाई एगो में दूगो लगा के भाई के। लोग के हमरा परवाह नहीं है, बुझली कि ना? लोग हमरा कुछो कहे। अहाँ चलू घर में, आराम करू, आराम करू। आ सुनू ना, काम सब कथी बाकी है? आप बर्तन होय मजे के और अंगना घरी बाहरी के। बर्तन मजे के, अंगना घर बहारे के, और बिछौना है झाड़ी के। बिछौना है झाड़ी के। अते बुझली अहाँ कैला करै छी? आंसू के अहाँ जे आँखि में के जे आंसू झरैया तऽ जरा बुझाइत रहे कि हमरा शरीर में के खून झरैया। लो आप नहीं कनबे तऽ। तो हंसू न किनका। हाँ, हंसी छी तऽ अहाँ बढ़िया लगी। चलू चलू, हम जाइ छी सब काम कऽ दे। पहिले एना करै छी, पहिले दूरा खरीद लै छी, तकर बाद हम बर्तन भाड़ा मजि लेबै, तकर बादे हम बिछौना तिछौना झाड़ब। आई भौजी के कारण से भैया हमरा मारल। कते लए माथा लगेलियै, कते अपन जते जे कर कुट मारै छलै सब लए जाल फेकलियै, लेकिन होशियार छल छोरा, जेना माछ जे तड़पै है तेना बियाह लए तड़पि रहल अछि छोरा। कोनो धरा नहि, ओकर विवाह करबऽ पड़तै। जा के या मरनी, कथी भेलो गे? कैला कैला कनी छी गे? हैं जा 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 जा, कथी कथी भेलो गे? कथी भेलो पति? कथी कहो बाबा, भैया और भौजी मिलके हमरा मारलक। हैं गे असगरुआ तोरा मारलक आ उ छनरपुर वाली कन्या दुनू मिल के तोरा मारलको गे? सार के गोरथी, लाज नहीं भेलै कोनो गतर में? हैं, ई बहिन के, जवान बहिन के सार के ने मारलकै ग? आ मारलको तोरा कथी ले? कथी तू गलती केलही तेहन से? हम गलती कथियो नहीं करने छलियै। सहजे सहजे मारि देलको? हम भौजी के कहलियै भौजी पानी आनि दू न, तऽ वएह बात में वएह। ए हे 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 हे, घर भेदिया लंका डा, बुझली ने गई? जम्मा जम्मा वएह हेतै कने सा नाम तेहन है उछन्नर आ पूर, बुझली? सा लगा देलकै उछन्नर तोरा नाम के, देखी सहजे सहजे धुसवा देलकै। अच्छा तू नहीं कर, तू नहीं कर पति। सारी गूगल के सिस्टम पूरे गांव में चले, हमरा देख के सब डरे, तोरा पीट देलकै। चल सारा अखन ते सर आके हम देखी दशा लगा दै छी। अखन ते ओकरा एहन दंड में पैर देबै ने हम, हे प्रधान से बेसी हमरा चलैया। अहाँ जेबी तऽ अहूँ के बिना- कहि देत कथियो कथी। कथी कथी हमरा के कथी? बिना एहि चुगल के उपस्थित आ गूगल के उपस्थित भेल ककरो पंचायती होइ छै? ककरो पंचायती जे निर्णय करेली से फाइनल। चल अखन तो ओकरा जाल में फंस फंसबै छी। चल तऽ, चल तऽ तू। गाँव घर में मनो नहीं लगे छै, की करू नहीं करू था पता नहीं लगे। ओ विदेश। खुशिया चंद भैया। हाँ हाँ। ओ चलि एला विदेश से? एक 10-15 दिन भऽ गेलै ला। आइ हो 10-15 दिन अयला भऽ गेलो, न भेंट घाट आ न सनेस उनेस खेला। की बुढ़ाबे के मन हो तोहर की? ए सनेस के बात करे छा महेश भाई, घरे सनेस सब धाइले है। आ अब देखो दाई मरि गेल रहे, ओहि के इमरजेंसी में हमरा आबऽ पड़ल। टकला बैल छी तऽ नहीं देखी छ, आ तोरा सनेसे पे खाली भूख लागल ह। अच्छा कोई बात नहीं, सनेस तू तो तू हमरा बादो में खिया देबा। हाँ, हाँ, आ हाँ। कहलियो शादी ब्याह के बाद जे चली छलो हो से की भेलो तोहर? दूर कथी कहियो महेश भाई, एहन एहन आदमी सब होइ छै ने दुनिया में, जतऽ हमर बियाह शादी के चर्चा चली है लोक कोनो न कोनो चीज के भैरे दै छै। आइ हो तोरा केकरो साथ दुश्मनी हो की? दुश्मनी केकरो साथे न है। आब लोक सब नहीं बुझी छ कि मतलब कोनो न कोनो चीज को ओ अथी कथी कहै छै ओकरा, भंगठा लगा देलक, भंगठा लगा देलक कि लड़का में ई खूबी न है तो लड़का एहन है ऊ है। ओना गूगल बाबा के कहलियै। कहलो ह? हाँ। कथी कहलको? गूगल का कहलकै कि से हम अथी बियाह शादी तोहर हम करवा देबो, लेकिन हमरा ठंडा गरम पियाबऽ पड़तो, या ठंडा पिया या गरम पिया, लेकिन पियाबऽ पड़तो। हो तू ओते न उगता हो। शादी बियाह सबके होइ छै हो, केकरो 1 महीना बाद, 2 महीना बाद, 5 साल, 4 साल, रे बाद टाइमे के बाद फर्क रहै छै न, बियाह शादी होबे करतो, तू टेंशन नहीं ला। ए महेश भाई एहन बात बज देल, भगवान तोर आवाज सुन लेलकै ना तो तूहू जे खेबा से खुअब। ए सुनबे करती कि हाँ। अल्लाह न, तू गूगल काका से बतियेला है ना? हाँ बतियेली ओकरा से। हमहूँ जाके भेंट लै छी, बुझलह? हाँ तू कनका प्रेशर डाल दियो। हम सब तोरा लागी सोच रहल छियो, हाँ। टेंशन नहीं छा। आ जे होते ने खाए पाए वाला बात टेंशन नहीं करिया, हम खुआवे लागी तैयार छ, बियाह करवा दा खाली। होबे करती, ला भी हम जाइ छियो काम से कनी। होते होते भेंट हम करब तोरा से। होते हम एने जाइ जा छी। न, न तो साँझ में भेटा ने एक बाजी चौक पर। हाँ, चौक पर। होते ला। चलो ठीक जाइ छी ला। अरे मैं जोरू का गुलाम बन के रहूंगा। बहुत नीक डांस कर छी, कनी बाहर में करू। जरू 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 जिंदाबाद, हमर घरवाली जिंदाबाद, हमर बउआ के माय जिंदाबाद, हमर बउआ के मौसियो जिंदाबाद। कनका अहाँ के की फिर छोड़ दै छी, अहाँ तो माथे पर नाचऽ लगै छी, कहाँ तुम बउआ के मौसियो जिंदाबाद। आहा रे सारे सार, एहि बेर बुझाइए दिल पलऽ लेलकै, दिल पलऽ लेलकै। नहीं कहबै आब सब चीज बर्दाश्त तऽ मौगी कऽ लेही, आ जब ये दोसर कोई के नाम जे जोड़ै छी तऽ मौगी के देह में पूरे आगि लागि जाइ। बहारै छी, बहारै छी। ये जल्दी बहारबो करू ना। बहारै छी, बहारै छी। जोरे रे सार, जो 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 रे। कथी की बात, की बात, की बात, कथी जो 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 कथी खोकी खकार के केना आबे पड़ी घरे? ए रे सार, जकरा लाज रहे छै तकरा घरे में खोखी खकास के खेबे रे, तोरा दुनू पराई तऽ निर्लज छी। काका ई बात जे तू बजै छौ हमरा पर शोभा न दै छौ। देखो हमरा तोरा देखे में भूल भऽ गेल, स्टाइल देखै छौ हमर मौगी के छियै बस में धने की बस में। रे सार, हमरा आँखि के देखल चीज में चाहे छै आँखि में पानी मारि दी सार, एते एते बेकूफ बुझाय चुगल रे। आयो आयो चुगल गूगल काका देख देख लेल हो करो। हाँ देख ले लेबी सार, हमरा आँखि भगवान देने है कहाँ, हमरा तऽ मुँहे कान दऽ के भगवान पठा देने आय है ने। आय आयो चुका गूगल जिबिया सार एखन तऽ कल्ला चीर के जिबिया घैंच लेबो। गूगल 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 काका ई बात सब नहीं केकरो कहियो, हाँ अपना में के बात है। अपना में के बात है, तोरा हम भोटी दुहै ले आयल छियो अखन भोटी। कैला हो? दे ई छोड़ी के जे ई मरनी के जे तू जे पिटली ही गा, ए घर वाली के बात सुन के, दुतली के बात सुन के कथी है रे डराम से ढोल है। ई छोरी हमरा घरवाली के कना देलकी है, कना देने छली हमरा घरवाली के, एकरा छोड़ देबे हम? ए ओकरा गर्दन तोड़ देने छौ, गर्दन पर छले बैठ रहल कनि गेलै गा। जहिया से हम अपना घरवाली के बियाह केलिया एक ठोप ना आंसू अलिया, आ ई छौरी आई हमरा घरवाली के आंसू आनि देलक। चुप छाड़। रे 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 निर्लज्जा, एकरो दिल लाज होइ छौ रे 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 मतारि जे प्राण त्यागैत रहो त तोरा हाथ में दके कथी कसम रहो खेने रहो, हैं कथी कसम रहो तोरा से खियने कि हम जाइ छियो त जाइ छियो बेटा, हमर बेटी के कोनो भी किसिम के दुख नहीं हुआ दिए। छोड़ा ने काका, भूल चूक भ गेलै। भूल चूक भ गेलै रे, मतारि के वचन देने छी तोरा नीक हेतौ रे, ओते त गररबा पिलुआ फटतै तोरा। माई के झूठे फूसे के रही क्रिया खा फेर लेने। फेर हे फेर बात के झूठ फूस बोले रे ससुरी, वो बात पड़ल रह नहीं तो तोरा गाम में रहना मुश्किल कर देबो। अब तहिया क्रिया खाली तहिया ईमानदारी कर जो काका झूठे फूसे के रही क्रिया खा लेने। रे सारा अब तोहर क्रिया झूठ बनेलो, बहू के देख के, बहू के आबि के। काका। हे, ए, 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 तू जकरा चढ़ा बढ़ा के जे मारि खिबेल हक, मारि खेला, तू केकरो घर के बहिन छ कि नहि? छ कि नहि केकरो घर के बहिन? आँय? आ तोरे भौजाइ जे तोरा भाई के कान भरि के आ थूर बेचत त नीक लगता? नीक लगता तोरा? हैं? ई बच्चा देखत है? ई बच्चा, ई बच्चा के मारि खाय वाला बच्चा है एखन। छोड़ दो ना बाबा, हम ई घर के बोझ भेल छियै ना, हम ई घर छोड़ के चल जाए। गे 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 बहिन, हाँ, तू केला घर छोड़ के जाबे, हमरा सबके माफ कर दे। हाँ, आइया। केला मारे छी? सार झूठ फूस के कान भर के आ हमरा बहिन के जे हमरे हाथ से दशा करबाबै जो गे, तोरा तोरा तो कोरी फूट जेतो दुनू हाथ में। लो ना तो आइ के बाद हम नहीं कुछो कहब। हे आबो, हे आबो, देखो रे सत बुद्धि आ दिमाग है ने अन्न खाइ छ त आब सोच। काका आ कहलिए हे छोरा आइ दिन से कुछ नहीं कहिए, हम जाइ छियै ले। जा ने जा, हम तो बिसरि गेल छलियै माई के जे वादा करने छी से बात बुझले कि नहीं? तोरा सुन जब तक तोर बहु जाए तोरा मार दिया ना, मार भैया मार नहीं, मार। मस्त में हमरे बहिनी है, चल चल।